हाँ बुढ़बा हो कथी लगेने चाहिए? हैं हाँ दसै में नजर नहीं लागे ते दुआरे लगेने छी। त जूता जूता आ घैला एकर मतलब भले ककरो नजर लागते त एई में रखबै। हां जूता लगे जुतिया। आ तू हो दाल में खाए वाला ई कथि कहै छै नेमो हैं के मन लहसुन प्याज छै ते दुआरे टांगने छै। मम्मी भगा ले बौआ। हां तो कल स्वाद नहीं बुझा लगे ना दाल तरकारी में। हां त यहाँ में से चाट चाट के स्वाद लेली तै दुआरे बात तू नहीं बुझै छ। जाओ बुढ़वा जा कोन कोन करम तू करला। बुढ़ारी में ई सब बुझै नहीं छी होइत रहै छै। आ धिया पुता के बुद्धि भ गेल ने तै दुआरे। तोरा आर से बेसी चलाक आजकल के धिया पुता होय है। नहीं से त है बौआ आजकल के धिया पुता त प्लेन उड़बै है आ हमरा से हेलीकॉप्टर उड़बै छै। टायर गाड़ी चलबै छै टायर गाड़ी। त ई कोन लुक लगेने छै? कोई लगेने छै काजल, कोई लगेने छै लहसुन प्याज नेमो मिरचाई। बौआ रे तोरा गार लहसुन प्याज करै छौ देखे नहीं दुर्गा पूजा के बचत लगेने छियै सहकारी वाला छियै। दाय हमला तथी बना दे नहीं में देखियो हमारा मम्मी ते ताम देथियो त रोगे मम्मी देती हम गुजर ना लागे मेरे लाल को। अब तो धर ले भा।